एक दिना नहि देखै छियै ने तऽ बुझि की पड़ै छै एक बरस नहि देखल यहाँके बीचमे कोइ चलि एतै ने काटो पड़तै काटि देबै से बात बुझै छियै तोरे काटि देबो हे तेरी भलामे बाते ने बुझै मैं प्रेम करे तऽ एकर मतलब कथी बाबू छौ सुनि जेतौ तऽ केहन छै नहि देखै छी बहिया में कथी कसैया मारे ले कच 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 बाबू तो चलू गाछ कोना गेलही गे फुलचोभी आ एगे ई आलू का की खोधियलकै है गे एगो अथी कहीं न कथी उ साही साही जब ई तऽ फैर अबरी तऽ बेरो बाद का दो तो बारी झाड़ी गे हां तो नहीं देखे रे भी तो ओहिना है हमरा नहीं कह अब कह जे भरि भरि दिन हम बैठल रहबै आ सरियाबिते रहबै आइ कखनी हम की देखी तऽ कोन बाबू। दशा कए देलकै एगो आँय? कनी धनिया पत्ता तोड़ लेबो नहि एखन नहि तोड़ी नहि भेलो तोड़े वाला साला ताकै नहि छै उनटि के एको रत्ती दुनू बाप बेटी मिल कऽ खेत चलि गेल छै ए कू बाप रे बाप जना सुनबे नहि करै छै एक रत्ती जोरसँ बजबै तऽ बुढ़बा धैंस ने बुढ़बाके कान कते खड़ा छै गो बाप। ए कू आलू का पटबा पड़तो बाप कभी मैं का तू भोर के एक सब का चल अभी आना का पटा देबी तऽ आलू जनम ए हे दे ढेपा फेकै छी गे बाबू ग हम लागै छै भूत फेकै छै तोहर कह तऽ हम खेलौनिया छियौ हम नहि फेकलियौ तऽ के फेकल के ढेपा हेठी ना ढेपा एतै कतऽ देखी ने तेहन तू चोट मजाक लग कथी लए करै छी गो पोखरा पर जे एक तऽ पोखरा नहि उठऽ दैए पुरबा जे बहै छै कहै छौ ने हम नहि फेकलियौ भूत फेकै छै हँ भूत मरला लोग कहीं भूत तोरा कहै जा छौ जा लड़की कतऽ ने भरि तोर भरि राति रहै छियै एहिठिना से देखै छी ओहि मचान पर एको बेर न भूत हाँ तो पड़े ओतऽ घर बना लेने छी खोपड़ी दुआर में केना के ढेला मारते भाई जे मन जेबे होइ ने छै करै छै सएह ढेला। करऽ लगै छै एते ढलवाइ करतै तब ले सरिया के खान पात उखाड़ि ने दही चल ने। बेस। ए देखी तऽ फेर कए बेर फेकलकै आगो बाबू गो बाबू देखी बुढ़बे के लागि गेलै गो के छियै गे हमरा दिस ने उठा घरे से माल चरबै वाला छै नदी मे से बाबू। फेकै छै बाबू भला कने तऽ ने गो भूत तूत नहीं फेको सब तू कुंवर छै ना हे गे भूत कतऽ छै दुनिया मे कुछो न छै भूत आ परी अपना रिक रहबी तऽ कुछो नहि उ तऽ तऽ हम सब देखै छु के मोन के के फेकै छौ शंखा छै। सबटा साग फुला गेल छै आ तोड़े लेबही तऽ नहि हेतौ देखी तऽ ई तोरी सबटा मारबो न सार ना के भांग देबो सार भूत बाबू हम देखै छी भूत का भूत कतऽ से एतै भूत के ढेला में कहै छौ हम नहि देखै छी बुझै कोन छी। गाय वाला से भैंस वाला से फेकै छौ के काम की करबिही तू एकोटा काम करै लए आबै छी खेले कहबो अबै चुमड़ी मोचरवा मारि खिया के छोड़ते अपनो मरते या या साग भए गेल छै, साग नहि तोड़ै। अबै छी रुक न मर गया हमरा नहि दे में तुम सार का बेटा ओकरा मारे छै बुढ़वा के कपार पर हमर बाबू मर जेतै तऽ तू के हेतै तोहर बाप हेतौ हमर बाप जा ना तू बाते ने बुझै छी तू ध्याने ने दै छी हल्ला करैत करैत गोड़ दुखा लगलै से दे न अनबा ओहि दने या ना ईटा सब खसली ओहि ते टांग आठ जेतै तऽ हम ओहिना रहि जेबै बाबू तक नहीं कोई नहीं छै देखै छियै धार सब आबै छियो आना पकड़ न या जा कखनी से हल्ला करै छु हल्ला करै छु मजबूरमे ढेला फेकऽ लगलै बुढ़वा के लगलै दू चारि चोट भने ओहो बुढ़वा छै ने बीचमे टांग लगबै छै तऽ नहि छै झड़ बुझै छी ने क्या दिन से नहि भेटल छी बैठे क्या दिन से नहि भेटल छी मन केना ने केना करैत रहैया हमरा तू ढेपे मारबी अरे जेते हमर बाप के तो के बचा भेटै के लागी कोइ चलि एतै ने रास्तामे तऽ ओकरा काटियो देबै हम यहाँके बीचमे कोइ चलि एतै ने काटो पड़तै काटि देबै से बात बुझै छियै तोरे काटि देबो हे तेरी भलामे बाते ने मैं प्रेम करे त एकर मतलब कथी एक दिना नहि देखै छियै ने तऽ बुझि की पड़ै छै एक बरस नहि देखलियै मन जे एकदम जो नहीं बजाबो जो हमरो ढेला लगते तो तू बचाइती नहि लगितियै फेकै छियै हम अंदाज कए कऽ फेकै छियै बुढ़वा के हड्डी भने एकटा लगितियै ने चोट तब संग छोड़ि तब देतियै तो केना खियाबी अरे खिबै के कोनो बात नहि छै हाँ, अपन में भनसा कर के देबो 12 बजे हमरा क्या बजे खियाबी हमर बापे भनसा कर दे रुक ना हटी ना हम देखो छी हमर बाबू हुलके कोइ नहि खेतै बाप कतऽ बाप हर वक्त रहतै सीट में नहीं अनसुन न कहै छो तो रहै छी ने हमरा कोरामे हां तऽ हमरा की सब ने की सब फीलिंग आबैत रहै छै बुझे ने पड़ै छै हम अनाथ छियै हमरो छै कोइ कि नहि छै नहि तऽ मन बौआइत रहैए कहियो हे कहियो तऽ एना हां होइत तै खातिर ना सब गेल ओतऽ त हमरा घुमल नहीं ने गेली जनकपुर रहै हे कतऽ से तू कतऽ कहली लए जेबै आगाँ नहि। साल लए जेबौ आगाँ साल लए जेबौ विश्वास नहीं कर तो अनसुन त हमरा कह तू जनकपुर नहीं ना गेली रे धाम लाना जेबौ दोसर धाम लाना जेबौ धाम ओरै छै सब महीना ही आबै छै धाम कह दे लोग एरोप्लेन पर चढ़ चढ़ के लोग मेला देख लोग अरे बाप रे बाप बैठ ने गई नहि। एतऽ बैठ के नहि छौ फाइन के उठि के कहीं खड़ा भए जाइ छी। हम तोरा से बहुत एते प्रेम करी नहीं तो कान दे के ओए बाद पोर को खाना का नहीं तोरा हम किन देबो मेला में जब तो गिफ्ट किन देबो किन कीन देली देबो नहीं बेटा चल ने एहि बीच में कीन दै छियौ काल्हि जेबै काल्हि कीन देबो मेले टाइम भेटै छै बाजार में नहि भेटै छै बाबू छौ सुनि जेतौ तऽ केहन छै नहि देखै छी बहिया में कथी कसैया मारे ले कच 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 बाबू ये तो चल गाछ चल न तो चल यार पकड़ ना सोहाय से ना देखै छी गिर पड़ी रे कोन फुटा रुक ना मोर खेत के खेत रह देलकै नदी काटि कुटि के चारू भर बर्बाद कए देलकै काटि कुटि के चारू भर कहलियै एबरी एहि दुआरे नहि बैल लगेलियै कहलियै एकरा सब कुछो के सरिया के एके बेर 3-4 कट्ठा नीचामे बना ले ओहो नदीके हमरे कता लगल छै खेतके तऽ तहस नहस उठा देलकै आरो बाप रे घुरि फिर के वएह बात नहि ना जाब यहाँ का यहाँ एबरी छुटि गेलै पोर साल जेबै दोसर मेला जेबै ते के छै सब आवाज ए ई तऽ दसना काकाके बेटी छियै छौड़ा के छियै ए एक सालसँ तब ई आ बुढ़बाके एक दिन आओर कहने रही देखी तऽ छै रौदमे ककरो कोइ था बाप रे बाप दुनूटा गाछ पर एहन नदीमे देखी कतहु ककरो था नहि छै एहि बीचमे एक गाछ पर बैठ कऽ देखी करै छै केना केना देखी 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 देखल जाइ छै देखी देखी अरे जुलुम कए रहल छै नहि छोड़ू बुढ़बाके कहि दै छियै आनि कऽ तऽ देखा दै छियै बुढ़बाके आनि कऽ देखा दै छियै तब विश्वास करतै बुढ़बा ए दुलारू फुलचोबी गे फुलचोबी गे दुलारू से दुलारू समाजके नाममे गड़बड़ बात छै ने बियाहे शादी करतै तऽ आब गप करब छौड़ा कतऽ छै कतऽ आयल छै कहै छियै हम काकाके तकर बाद जानै छै जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखे ले मिले तो चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।